तोड़ऽ पड़ै छै मुड़ी मचरवा कमबै तमबै लए छोड़ि देना छै आबार अपन करै लए देखा दे ने दारू पियै लए देखा दे ने तऽ देखी ने ककरो नहि जीतऽ देतौ। अखन घरमे नहि सब्जी छै से कुछो नहि छै से नहि लाबि कऽ देतै आ दारू पियै लए मुड़ी मचरवाके कतऽसँ पैसा आबै छै थाह नहि छै। या कए दिनसँ सागे ऋण ऋण खाइ छी, नहि धियापुताके पढ़बऽ सकै छै, नहि घरमे कोनो टहल करऽ सकै छै, नहि गाय मालके कुछो करऽ सकै छै। एते टाके हमर बेटा भए गेलै पढ़ैवला, से नहि पढ़ै लए इसकुलमे दै छै। हम कहबै तऽ अखने भेलै पढ़ैवला, हमर मन नहि मनेतै पढ़बैके तऽ नहि पढ़ेबै। ओते हम टेंशन बकबै छोड़ि दै छियै हमहूँ, तऽ जएह सकै छै सएह करबै, की करबै तऽ। भौजी, सब गाँव समाज हमरा देख कऽ हँसै। भौजी। हाँ। प्रणाम। प्रणाम। चिन्हलियै? हँ, चिन्हबै ने तऽ। की यऽ खबर? भैया कोना रहैया राम खेलना भाईजी? 2 दिन से हमरो भए गेलै, नहि देखै छियै। आयल दी अपने ई ओ गहूम की- गहूम देखै आयल दियै। अहाँके भैया? हँ, राम खेलना खाना भैया या पियै या ओने भट्ठे तट्ठे मे सुति रहैया। आ ई बौआ अपने छियै ने? हँ, जाइ अपने। छलियै तऽ कने डबल छलै। पानिये डबल तऽ। पढ़बै लिखबै छियै कि नहि? एकरा ओ अपना दारू पिए पिए के भैया के छुटिए ने एकरा पर हैत। एहन गप नहि कहू। एकरा नहि, अहाँ- धियापुता देखै छियै, जरा महीना से एकटा कपड़ा नहि दिए से सकै छै तऽ ऊपर नहि छै हैत। लेकिन बौआ के नहि देना छै, भतीजा के, लेकिन भौजी के तऽ बड नीक देना छै। देखै छियै, बड़ी दिल डाल मे रहै छियै। इहो माइए बाप के देलहा छियै ने। माय बाप से हम से हम पूछि लेबै ने। आइ साँझ के हम आबै छियै से हम भैया से। आब की भैया एतऽ आना नहि एतऽ? कहिया एलियै? भैया आब 2 दिन भेलै। यात न दालि एते बहल एते यात तऽ एके देर साँझे। साँझे मे यात। आ नहि आबियो सकै छै बौआ के लए। केना कतऽ एलियै तऽ? इएह अपने खेत छियै ने, ई कहै छलै पापा जे जाउ देख लेम कने गहूँम तहूम के एलही। तब एक बेर आइरो बजो आ नहि ठीके नहि गेल रहियै कहियो। देखै छियै एहिठिना से घर नीके। केने गेलियै? चलू ने तऽ घरमे खायब पियब रहब। हेतै तब तऽ जायब। आब जेबै भाईजी रहतऽ ने जहिया भैया राम खेलना भैया। हँ। भैया एक बेर अहाँ नीके छियै ने? नीके छै। देखै नहि छियै केहन देह दशा छै। बाप से रे, बड नीक लगै छियै केना। सोलरनी मछरनी जकाँ साग तोड़ै छियै, खाइ छियै। कहै छियै नहि कुछो नहि करै छै हमर भैया राम खेलना भैया। आय भाभी। आँय? कहलियै भैया अखनी काम ककरा मे करै छै, कोना बाहर मे की? लेबर मे करै छै तऽ कतऽ करतै? लेबर मे छै। हँ, जते कमबै छै ने तते उधारियो मे उड़ा दै छै, घरो मे नहि दै छै कोनो एक टका, बुझलियै ने? तऽ एबरी काठमांडू जेतै कि नहि जेतै? ओहि हम लेबर तऽ मे हम करै जाना छलै, आइ जेतै काल्हि काठमांडू। ट्रैक्टर मे काम करैया। आइ ट्रैक्टर मे छै? हँ, ओहि दिना रहै लेबर मे गेल रहै करै लए राजमिस्त्री मे। हँ। आइ उ ट्रैक्टर लए कऽ गेल छै। तऽ बौआ के स्कूलो ने हालना छियै? नहि हाल नहि छै। ओ दसना बुढ़बा के ट्रैक्टर लसका देने रहै, ओ एक सए बात कऽ देबै घर पाइप पर। 5-6 साल भए गेल हेतै बौआ के, कहूँ तऽ आब स्कूल। 5 साल भेलै। जा तऽ नहि पढ़ाबै लिखबै छियै तऽ केना हेतै? की करबै, नसीबे जरल तऽ की करबै? नहि पढ़ धिया पुता के पढ़बै छै तऽ नहि से कुछो। हमरा हमरा भेटतै ने। हँ। तऽ हम कहबै, नहि तऽ हम आइ साँझ के आबै छियै घर। नहि सुनत ककरो बात। नहि हेतै तऽ सुनत। काठमांडूए संगे लए कऽ चलि जेबै। उ जात नहि जेतै? नहि जात, भट्ठी छोड़ि कऽ जात, दारू वाला भट्ठी नहि जात। लिअ तऽ हम देखै छियै गहूँम कनि भाभी। हेतै, ठीके छै, जाउ। की तऽ हेतै, साँझ के जेबै। हेतै। ई सब केहन कमबै कटबै छै, ओकरा कोनो बेमारी पकड़ने छै कोरि कुट्टा के से नहि छै। मनुष्य केहन अपन राजपाट देखै छै, खेत पथार, ओकरा खेतो आओर देखै लए तऽ बजरे खसल रहै छै, लगै छै जे दुनियामे इएह टा छै। चलू सब कुछ। रे आशीष रे, कतऽ ई दुनू माय बेटा चलि गेल छै? घर अंगना मे छोड़ि देने छै सब चीज। एकटा पटा खुगले रहे घर के, की लए गेलै कुत्ता बिलाइ ढुकलै। रे कोना छी रे आशीष? रे कहाँ कतौ देखै छियै इहो चोरी मे, अरे तोरी मे देखै छियै ओतऽ। के छियै ई छोड़ा अंठिया? ये ई तऽ बुझि पड़ियै अपने टोलके छियै। ई छोड़ा चलि गेलै ओतऽसँ। ई तऽ धए कऽ देखै छियै हमरा फूलचोभीसँ गप सप करै छै। नहि बसऽ देतै फूलचोभीके। इहो जनजात बिगड़ि गेलै। देखी अपना, देखी केहन दुनू परानिये जोका ये फदका कए रहल छै। अखनी सामनेमे छै लेकिन गाल नहि लगऽ देतै। देखै छियै एकदम हम। बरे पढ़बी न? पढ़बी तऽ की बनबी गो? आँय, पढ़बी तऽ की बनबी? पुलिस बनबी कि पायलट बनबी? आँय, की बनबी? पढ़े तो तन बनबी, कपार तो जरल छौ, करबी की? कलेक्टर बनतै, कलेक्टर, पूरा देश चलेतै। पायलट बन के की करतै? जहाज उड़ा उड़ा के फायदा छै? देश के उड़ेतै, देश के। पढ़ लिख के तऽ लोग गाँव की जाइ छै, पढ़ लिख के तऽ लोग गाँव की जाइ छै, आ तू एकरा कलेक्टर बनाबिया गई। चमड़ी तोरा हेतौ ओकरा? के रहू छोड़ा? ए, केकरा से घन घन फदका करैत रही? जतै जाइ छी ततै बाँस जोगा कोपर छोड़ऽ लगै छी। हँ, घर बैठल ये खाइ छी, तोरा बुब की दै छौ देह से? हँ, छोड़ा मुनसा के देखै छी कि रस्तो पेड़ा गप सप करऽ लगै छी। कथी के बिलाप रे छोड़ा? हमरा आन से संठ नहि कह से, बुझि ले ना तो। तू तऽ बाप रे सती सावित्री छी, तोरा आरती एना के देखाबियो ने दिया ला तऽ बड नीक हेतौ। ए, हमे की करबै? हमरो कपार में छै दिमाग, हमहूँ बुझै छियै। हट रे, हट जा। चारि गो कोई लड़का देखबै छी। परिवार में चारि गोड़ा के गुजर कटबै छियै, आइ लेबर में खटै की छियै। गुजर कटबै छी? काम की नहि लगै छै चलै तऽ 10 लाख के ट्रैक्टर की चलबै चलै छी। छी? हाँ? अखनी ट्रैक्टर पर से निकालि देलकै हमरा। अंगना चलै एलियै, छौ। भूख लगल छै, खाय लए नहि। पी लेना रहै छै, ओतऽ ट्रैक्टर चलबै छी, एना मे ट्रैक्टर चलबै छै पी कऽ। आ तू एहिठिना कोन रोटा भेटर चलबै छली गे? ऐ, कोन रोटा भेटर एहिठिना चलै के रहै? ओकरा से कथी के गप रहै ओहि छोड़ा से? ए, उ अपने अड़ोसिया पड़ोसिया के। अड़ोसिया पड़ोसिया ये घर ढुका भए जाए तऽ ओकरो से गप करता है? चोर घर छिनार, ढुका छियै। चोर छिनार से गप केना फुरै छी? है, तोरा तऽ कहबन अखनी एहिठिना घोसिया लगबऽ देतौ कोई काम? हमरो गाम समाज के हमरो बुढ़वा जे छै से विश्वास नहि करै छै। कहै छै, सार तो ही दारू पी के एना बड़बड़ाइत रहै छी, तब दुनू प्राणी में झगड़ा होइ छौ। नहि बुढ़िया घर पर, नहि तू घर पर। ए, आ ई बाप बीच रे। से नहि छोड़ा रे, के कहलको तऽ आबै लै? ए सार, अंगना दुआर पर रहै छी, दुआर पर रहै छी, अखने घर में कुत्ता ढुकलो, बिलाइ ढुकलो, सबटा भात खा गेलो। हैं, चल चल, मन सन किए या तऽ या तू अंगना। की करबी? आ या हाँ, अंगना या की उल्टा करबी? तू बाण तोरा बान्हि के नहि करेंट लगा के मारि देलियौ तऽ तोरा कहलियै। करंट लगा देबो बदर खसुआ न तऽ। ई जकरे मुदाउ सा न तऽ, जकरे मुदाउ सा न बाड़ी तऽ। तकरे लबाड़ी हे। ए, तुम की बात करबी, सुनली पहिला? कथी के घन घन फटकार के उहे रहू? तऽ तोरे बारे में पूछैत रहे भैया। कथी ला पूछते बो हमारा बजबी तू ओकरा से? हैं? नहि पूछ सकै छै। कथी ला पूछते? तोरा से ओकरा कोन काम आ ओकरा तोरा से कोन काम? हैं, कथी के कोन काम? छर चीज नहि बजा सकै नहि छै। बजेतै। तू नहि बजै छी। नहि बजबै तू छी। बहू के नहि बजबै छी। नहि बजबै छी। हमरा नहि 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 बजबै। हमरा नहि भरा आदमी कोन छिरनी से भेटतो सौंसे टोल में? ओना अछि ना, कोई नहि हेतै टोल में। अन्हा छियै हम? तब ए, अन्हा रहतियै तऽ कतऽ गुजर काटतियै? कतौ गुजर कतऽ गुजर काटि लेतियै है? आरो आबै छी चोरी, ए। बुझ गेलो, आरो पारो तू लगेना जाइ छी यो। पठबै छियौ सिर सजबै लाबै तऽ पूरा पहाड़े उठेना चलि आबै छी। कह देम तऽ मुँह नहि सन के हम अथी कर से, नहि तऽ हम देबो अखनी मुँह तोड़ पर। मुंह तोड़ देबही तू। चौआ पकड़ के जमान नहि घीच लेलियै तऽ कहने कहि रहियै दा। से हम तोरा चता दै छियौ। चप्पर चप्पर ये तू तड़ा तेर एकदम लोल फरकाबै छै से हम नहि बुझै छियै। कोई नहि काम देतौ तोरा, तोरा कोई नहि काम तोरा देतौ। के काम देतो? मन ये मच गेलै ने। पियुआ खेलही ना, तोरा तोरा मन मच के गेल। काम देतौ? 4 दिन ये बैसिए में राखि देबो ने घरमे तऽ भेल, बाप से भेंट भए जेतै। तू राख सकबी? ता, तू कर तू ता। राख सकबी? चल तऽ तू भनसा करिए। तू करबे किया चल नहीं? तऽ सब कुल्हा के छोड़ि के हमरा नहीं, आबै छी। जो ना, नहीं तोड़बे सार, जो ना। आइ सबटा कुल्हा के नहि हम तोड़ दे ना रे बदर आइ तू खसुआ, सार तोड़ दे ना, कोरी बा कर फुटा। तू अपना बाप का बेटी अभी ना तऽ भनसा क्या के तू क्या खा के बात हमरा कर? देखा दिए। आइ बाप का बेटी अभी, भागबी ना, भागबी। बाप का बेटी अभी ना। तू तू एक बाप का बेटा अभी ना। भनसा क्या के खा के हमरा देखा दे। तेरा काका तू बाबा एक राम बाप खाना का रे बेटा, तू भनसा कर रोटी है ना, चूल्हा बना रे ना, तो तोरा इलाज कर दै छियौ। हे, नहि से नहि तोरा पता चलो जा। तोरा- तखन जौहरा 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 ने उठा देलियै तऽ हम कहलो रहियै। या रे रे राम शरण, भागल जाइ छी रे। बजर खसुआ, दारू पी के कोरीबा हर हर खटखट करे तो यार वा। चल चल, देखै छी कोरीबा केना के रोकै छै। चल, हमहूँ देखै छी। चल तऽ करबै अखनी भटका, नहि तोड़बै साग, आलू छौका करबै। चल।